आब तऽ डाइनिंग टेबल आबि गेल ने, आब तऽ भऽ गेल सबटा शौक मनोरथ पूरा। आब तऽ खाना समय पर दियौ, कनि बना कऽ आनू कोनो नीक चीज सब जे शुरू करी। अरे की समय पर अहाँके हम खाना दियै? की मैसेज एलै कंपनी से जे हम तब अखन ई टेबल यूजे नहि कऽ सकै छियै? ओ कंपनी से ककरो पठेतै कोनो इंजीनियर के, ओ आबि कऽ एकरा सेट करतै, एकर रूल रेगुलेशन बतेतै और किदन मारितै की कहाँ लिखने छै, तकर बाद एकरा यूज कऽ सकै छियै। अब एहिमे कोन इंजीनियर एतै? की मैसेज टेबुल सेट करै मे की अथी छै प्रॉब्लम? ई कंपनी वाला सबके की छै? की मैसेज आयल? कखन तक एतै इंजीनियर? आब आइ भरि दिन मे कखनो आबि सकैया। अरे की मैसेज एलै? लाउ देखिए, हमरा ओकरा कॉल करू, कन एतै तऽ कखन एतै, नहि एतै से तऽ देखिए कम से कम। की छै मैसेज नहि छै, अपने कॉल कऽ के देखियौ, एते फुर्सत लोक के रहै छै। घंटी बाजि रहल छै, देखियौ ने आब के छै। यौ, ई तऽ ओकरे एहन लागि रहल है, पंडीजी एहन। जी ओ अब इंजीनियर बनि गेलै ओ। हाँ यौ, वएह छै, अहाँ देखियौ अपने। हाँ, ई तऽ वएह छै। इंजीनियर केना बनि गेलै फेर आबे? की बनैत रहै छै, नहि बनैत रहै छै, आब देखियौ, एलै तऽ बजबियौ अहाँ। की कर, बजा लियै? बजेबै नहि? 602 एक झा अहीं सब कॉल केने रहियै? ए, देखलियै, हम कहलहुँ ने इएह छथिन। हम कनखी एक से देख कऽ चिन्ह गेलियै। अरे अहाँ लेकिन फेर, अरे अहाँ लेकिन इंजीनियर कहिया बनि गेलियै और एतऽ हमरा सब लग आबि गेलियै फेर? ई सब छोड़ू ने, लेकिन अहीं सब बुक केने रहियै की? तऽ हम सब बुक नहि केलहुँ ने, अहाँके टेबल नया लेलियै, ओहिमे मैसेज एलै जे इंजीनियर आयत सेटअप करत तहने किछु करै लए। मतलब गजबे छै, मतलब 11 महीना के एग्रीमेंट छै, अहाँ 3-3 महीना पे बदली। पहिले तऽ कतौ और रहैत रही अहाँ सब ना? आब जेना जेना काज शिफ्ट करैत रहै छियै, तेना तेना हमसब घर शिफ्ट कऽ लै छियै। अच्छा छोड़ू, आब तऽ अहाँ सबके कोनो जरूरते नहि अछि कंपनी के ककरो, अहाँ सब अपने कऽ लेबै, विद्वान आदमी छी। ठीक छै, तऽ हम निकलै छी। भाभीजी प्रणाम। अरे महाराज, आब आबि गेबे केलहुँ हन तऽ आब कतऽ फेर बाहर जायब? आब देख लियौ, आब आबि गेलहुँ हन तऽ कनि जे छै से आरामसँ आब सेटअप अहीं करवा दियौ। कहाँ फंसा रहल छी हमरा, माफ करू, हम जाइ छी बच्चे। आब की करबै, आब आबि गेलहुँ हन तऽ आब ठीक छै आब। हाँ, जाय दिअ ने केओटा। इएह टेबल छै? हाँ, टेबल तऽ इएह बुझा रहल छै। हाँ, इएह हेबे करतै, हमरे कंपनी के टेबल छै। सोफा कतऽ से लेलियै? गड़बड़ छै एहिमे। हमरा कंपनी से लेती रहे तऽ ठीक रहत रहे। एकरो ठीक कऽ दै छै पहिले, एकरे ठीक कऽ दियौ टेबुल से पहिले। नहि नहि, पहिले अहाँ सोफा में आबि गेलहुँ, पहिले टेबल देखू ने। अहाँ आबिते देरी दोसर काज सब में लागि गेलहुँ। यौ, बुझि नहि ई रहल। सब ना 2 सेंटीमीटर ऊपर रहबाक चाही, बुझलियै? की कहू तऽ ठीक कऽ दै छी। नहि नहि नहि, अहाँ अखन पहिले टेबुल के देखियौ, पहिले सोफा सब बाद में देखल जेतै, अहाँ पहिले ई देखू। यौ, टेबल टेबल केना केना देखिए? लाउ, घर के नक्शा दियौ। नक्शा? नक्शा देखबै, ओकर क्षेत्रफल देखबै तभिए ने बतायब। दियौ दियौ नक्शा। बा भौजी, नक्शा लियौ ने, लियौ। अभी नक्शा हम अहाँके एखन कहाँ से आनि कऽ दिअ? अरे हमसब रूम रेंट लऽ कऽ रहि रहल छी, हमसब ऑनर थोड़े छियै जे हम एकर घर के नक्शा हम सब की जाने गेलियै। यौ, अहाँ रेंट पे रहू कि घर खरीद के रहू, बोलिए, हमरा नक्शा तऽ चाही ना। कारपेट एरिया पता करे पड़तै ना हमरा। की भौजी, गलत कहै छियै? अहीं बतैयौ। अरे तऽ कारपेट के कोन बड़का बात छै? कारपेट अहाँ सब कारपेट लगते जे छै से की कऽ रहल छियै? अहाँ सब एरिया निकालू, हम कारपेट निकालि कऽ दै छी। हैया अहाँ भाईजी की अहाँ दियौ, भौजी दियौ। अहाँ सब एरिया निकालू। कोन कारपेट? अरे हैया लिअ कारपेट। ई कथी छै? कारपेट छै, अखने मंगलियै ने कारपेट। अरे तो हम कारपेट थोड़े मंगली, कारपेट एरिया। कोन कारपेट? भौजी अहाँ तऽ बुझियौ ने, कार ई नहि चाही हमरा। अरे छोड़ू महाराज, अखन अहाँ ई सब चीज में की पड़ि गेलहुँ हन? हम नक्शा पूछै छियै मकान मालिक से, मंगवाबै छियै घर के नक्शा। ताबे अहाँ जे काज लए एलहुँ हन ताहिमे लागल, अनेरो अहाँ जे छै से दोसरे चीज लऽ कऽ बैस गेलहुँ हन। भौजी एकरा हटा दियौ। जाय दे पन्नी। पन्नी पन्नी खोलि देलियै एक्साइटमेंट में हमसब। फन्नी आब धिया पुता वाला घर छै, धिया पुता सबके बुझते छियै, कोनो नया चीज देखऽ के उत्साह में खोलि देलकै पन्नी अपन आप। पन्नी छुलिए अहाँ सब किया? हम हटबतियै ना। मतलब आब हटि गेलै। अरे भौजी अहाँ तऽ समझदार छै ने, पन्नी पन्नी कैला अहाँ सब हटेलियै महाराज? अब की अहाँ सबके कहू, हम आब फंसि गेली फेर से आब। अरे एहिमे फंसै वाला कोन बात भऽ गेलै? आब पन्नी हटा देलियै, आब एहिमे देखियौ आब केना की एहिमे करे के छै यौ से आब। पन्नी न हटलै, टेबुल तऽ छै, अहाँ टेबुल देखियौ ने। की कहू अहाँ सबके, अहाँ सबसे तऽ तब देखे पड़तै लंबाई चौड़ाई मोटाई सब देखे पड़तै। आ ऊंचाई नहीं देखऽ पड़तै? ऊंचाई हम बजते रहिए ना भौजी, हम बजे वाला रहिए कि नहीं ऊंचाई? की इंजीनियर मतलब ठीक छै, देखियौ। अहाँ सब लग इंची टेप है? इंची टेप तऽ दियौ ने। इंची टेप अहीं लऽ के एबै ने, इंजीनियर एलियै पूरा सेटअप करे लए, तब हमरा सबके पास इंची टेप, हम सब दर्जी थोड़े छियै इंची टेप लऽ के आबै। देखियौ किछु छै, देखियौ। देखियौ ने भौजी, हैत तऽ देखियौ ने, अभी तुरंत नापि देब हम। तोर हिनको लेकिन अजीबे छै ने, हर बेर किछु ने किछु बिसैरे के आबि जाइ छथिन। देखै छी, रुकू। ए प्राप्ति, स्केल ला तऽ। स्केल मतलब स्केल के कोन अथी हेतै भाई? स्किन रहियै ने इंची टेप से, अहाँ रखलियै कतऽ? की भेलै, कतऽ फेंक देलियै? हमहूँ कोनो दर्जी नहि ने छियै जे हमरा रोज रोज इंची टेप के काज पड़तै। लिअ। भैया भऽ गेलै ने, ऐसे भऽ जेतै। अहूँ सब ने तते झगड़ा कऽ रहल छियै तऽ देखियौ भऽ जेतै। पहिले का पहिले एकरा लंबाई नापै छियै तऽ भाईजी लंबाई ई वाला भेलै कि ई वाला? ई वाला भेलै ना? लंबाई ई भेलै। आब अहाँ किम्हर से कोन एंगल से देख, लंबाई तऽ इएह भेलै ने महाराज। हाँ, हाँ, मतलब आब हाँ, इहो सब हमही बताउ। अरे नहीं नहीं, हमरा मन में रहे कि यह हेतै, कंफर्म कऽ लेलियै, गड़बड़ाई नहि कोना हेतै। भौजी कनि अंगुरी रखियौ ने, हियाँ अंगुरी रखियौ, ओहि ओहि पर ने, ओहि पर कनि, हाँ एहिठाम एहिठाम, हाँ 15 सेंटीमीटर। अयो 15 नमा कते भेलै? अहूँ सब आइडिया दियौ ने, दुनू मारि देत हमरा। 35, 40, 50। भाईजी तनि हाथ दियौ तऽ। बढ़िया हाइट अछि। लंबाई लंबाई रहे कते रहे बुझू? अहीं ने नपलियै ये। 75 में 2 अहाँ क्या बेर देने रहे? 5 बेर देने रहिए ना उंगली? हाँ तो उंगली हम कते देलियै, एहिमे अहाँके कते आयल छलै से तऽ अहीं हाँ ने हाँ होता, तऽ जोड़ियौ ने एकरा। 75 में 2 कम रहे ना? हाँ, 75 में 2 कम कते भेलै? 73। 73, हाँ वएह हम कहैत रही, 73 सी एम। और चौड़ा चौड़ाई चौड़ाई भेलै कते रहे? 45 ना? हाँ वएह 45 रहे, तनी मनी छोट बेसी हेतै तऽ हटा देबै। और मोटाई मोटाई जा मोटाई तऽ नपू ने। ई लंबाई चौड़ाई पहिने अहाँ ऊंचाई लिखियौ ने, झूठे के जे छै से किदन चिड़चिड़ी पारि रहल छियै। भौजी चिड़चिड़ी नहि छै, ई देखियौ ई हम एकर पूरा अथी निकालि रहल छियै, पूरा एकर मैप निकाले पड़तै ना, कते लंबा छै, कते चौड़ा छै, कते मोटा छै, तब ने ओकरा करबै ठीक से। अहाँ सब हमरा सबके पढ़ायल गेलैए कंपनी में ई सब। दूर यार, अहाँके जे निकाले के निकालू, लंबाई चौड़ाई पतराई जे निकाले के, हमरा और काज सब देखऽ के। देखियौ अहाँ की करू, ता नहि की कऽ रहल छै। लंबाई भऽ गेलै 63, चौड़ाइ 45, चाहे कुछ करते एकरा लंबाई के गुना स्क्वायर, क्षेत्रफल निकल जेतै ने, क्षेत्रफल। अरे ई लंबाई स्क्वायर कऽ के क्षेत्रफल केना निकालि लेबै? तऽ सरफेस एरिया निकाले के छै। कथी कहलियै? कथी सरफेस? हँ, सरफेस एरिया। ई कथी भेलै? की कैला निकालबै हम? फिर हम सरफेस के कथी लए निकालबै हम? तऽ ए महाराज, इएह हम अहाँ सबके नहिए दिक्कत अछि। करै लए कुछ अबै छी, अहाँ सब सारा पैसा आ पता नहि की की करबाबै लगै छी। हम क्षेत्रफल निकालब तऽ निकालब, बात खतम। हम सरफेस तरफेस के काम नहि करै छी।